हम करै छी घरे अंगना, मौगी घूमै छै कन बाजार। हम करै छी घरे अंगना, मौगी घूमै छै खूमे बाजार। अरे केहन मौगी कपर में हमरा जे सटलै, उड़बै है 500 हजार। धोथिया के बेर बेर हम कहै छियै का कि एते रुपैआ अनट में नहीं खर्चा कर, आ से गेलन ब्यूटी पार्लर में भो पिपनी बनावे ला। ऐ आ कहलियै जे घरे में बैठ हम खुरपी से छील देबौ, आ से कहलकै नहीं, उ रुपैआ उड़ावे में लागल है, हम बचावे में लागल छी। ई मर्दावा भऽ के देखियौ घर अंगना के काम काज कऽ रहलियै हन। सब देखियौ बासन बर्तन सब चीज पड़ल है, सब चीज पड़ल है। ऐं आ कनिको चिंता फिकिर नहीं जे घर के काम भेल कि नहीं भेल, से कनिको नहीं। की करू की नहीं से नहीं जाए, हमरा घर के काम काज करे पड़तै। बाबू रे की रे, इधर देख, इधर छियौ यौ। की तू यहाँ जा गंगना में, आ मैं कदा गेले रे? मैं गेलन ब्यूटी पार्लर भो पिपनी उखड़बाबे ला, आ हम पूजा। अकेले घर के अंगना के काज कार कर रहली हन। ऐं हम पाइल के चल ले लिया। कथी सब पढ़ली? कथी के कहाला पालिए, ए बी सी डी पालिए, एक दू पालिए। ठीक से पढ़ाई लिखाई कर, ई नहीं कि हमरा रुपैया जे अनट में खर्चा करबै है। की कॉलेज चला चुली ना? अरे चूल्ही देखै छियै साफ करै छलियै का, की करबै? ऐं किस्मत में जे लिखल है से चीज हमरा करे पड़ै है। मतलब चुली चौका तू कॉलेज जा तऽ क्या करतौ? मैं गेलौ ब्यूटी पार्लर घूमे ले, की करे कहाँ करे मर्दवा छा सब संगे से नहीं जाए। बुझा आयो बाबू एने छुना त की है रे, जल्दी बाज ना। कहलिया ई चुली चौका तू किया मलदा बाबू के कॉलेज जा कि त मैं निकलता है तो तू किया कॉलेज जा? रे तऽ ई बात तऽ हमहूँ नहि सोचलियै जे हमरा के ई काज करे पड़त मर्दा भऽ कऽ। हम तऽ कहलियै बहू कऽ कऽ लेलियै हन, बहू से सुख होतै आ बहुए चूल्हा चौका बासन बर्तन कऽ कऽ हमरा देतै खाना गरम गरम बना कऽ, लेकिन उल्टे साला हमरे काज करे पड़ै है कऽ, हमरे करे अरे पड़ै है। बाबू तो एगो बात पूछिया तोला जे। कोन बात? अयो हम लोग बियाह हेतै तऽ हमहूँ अनेते कलबै चूल्हा चौका। शरम आ कहि उमर भेलौ नहि, मौत के पम्मी छलकौ नहि आ बियाह करे उमतेल छै। मतलब पुछली हेतै किया मलाक? पढ़ाई पर ध्यान दे, उ समय अतै तब देखल जेतै। बियाह होतै तऽ अखने से ई सपना देख रहल हन, बहू के, बहू के सपना देखैया। कथी कथी करू से नहीं जाए, देखै छियै बासन बर्तन सबके। बाबू। हाँ रे। आइ कथी छ बनेबा खाइ लए? कथी बनेबै? हाँ। ए रे बाप के कलेजिया दादा के ढुल्ला बनेबो। हाँ। अरे बहिनी, बाप के कलेजिया दादा के धुल्ला, ई की होय एखन? गे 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 बहिन। हाँ गे बहिन। गे एते गांव में घुमलिए ने गे। हाँ गे बहिन। गे कतौ नहीं भेटलै गे, ने कोई खाय ले दै छै, ने कोनो जे छै से कोई आंगन जा दै छै गे। गे बहिन हमरो तऽ बहुत जोर से भूख लागि गेल है गे। हाँ। बहिन। गे भूख तऽ एते लागल छौ ने गे, पेटवा में तऽ दर्द उठल छै गे। गे बहिन दोसर बस्ती चल ना, ए पैसा नहीं तो खाइयो ले तो देते न गे बहिन। हाँ गे, गे चल ने आगे गे, देखिए गे कोनो बस्ती में गे। गे बहिन देखी तो ओते उ बस्ती में चलता, ओते तो एको ने एगो तो देबे करते खाइ ले गे बहिन। हाँ गे, गे कोनो दुकानो वाला लगन जाय छै ने गे, गे वो बरहम झटा बंधा के पोता और जे ठरो ने हुआ देलकै गे, गे भगा दै छै गे। हाँ गे बहिन केहन केहन लोग सब है गे बहिन। हाँ गे चल ने गे, आ जल्दी में जे छै मांगो आ तकर बाद जे जेबै गे। हमर जे नटवा छ ने गे, गे उ तऽ हमर बाते रे बुझै छै गे, चार चोरी के मार मारे लगै छै, कहै छै गे जो गे मांग के लाग। आब कह गे बहिन गे, पेटवा तऽ हमर भरबे नहि करलै रे, खाय ला कोइ दै छै तऽ कतऽ सब नटवा के लिए लऽ जेबै गे? कहियो कहै छी गे बहिन, ओहि हाँ। दुआरे हम बियाह नहि करै छी गे बहिन। गे गे तू तऽ ठीके कैले गे बहिन, लेकिन हम तऽ बियाह कऽ के फंसि गेलियौ गे। केहन बहू हमर कपार में बथा गेल से नहीं जान। ऐं जेना बुझाए कि साला घर के बहू हम छियै, उ हमर से है। ऐं छड़ा के ढील हेरे छियै, सब घर के काम काज के लिए बासन बर्तन चूल्हा चौका सब चीज के लिए का। ऐं एना बात हो का? घर वाला जे घर के घर नहीं बन जेतै या घर वाली भऽ जेतै बहरनी वाली। गेलन ब्यूटी पार्लर में भो बना पिपनी बनावे ला, एबरो बनाबे। कुआ केना हमर राजपाट चलत से नहीं जाए। तू खाली खो, खा पर ध्यान दे। ढील सब जे है दुनिया के सोहरा लेला हन माथा में। कोई छी आंगन में? कोई छी आंगन में? ए कुछ खाए ला दे दा। हाय के छियै? ए नहीं है हमर में, जाओ। ए मालिक, आए भूखे से पेट दुखता, कुछ खाए ला दे दा, दे दा कुछ। कुछ हे अखन कहलू ना हमर में नहीं, अखन तऽ जाओ ना बात को। ए बबुआ रे, माई नहीं छो त तू छी ने रे। हाँ। आ वो कने ए भैया दे दा खाए ला, ए भूखे से बहुत है, माया नहीं लगे छो गरीब के, खाए ला दा। बेचारी सब बुझाय भूखले है का। आँय, खाना पीना लेबै की? हाँ, एक टुकड़ी रोटी देबा त तोरा जे छै से कते भंडार पूरा रहता। कुछ दे दा खाए ले। दो भाई साहब, खाने के लिए कुछ दे दो। आओ। भूख आओ लगी इधर आओ। है। ए बाप, कतले बचबे जा गंगा में हे वनिया नहीं जो रे। है। हमर में रहता ता कहते दोस्त को बात कह देता। ए बबुआ, भूखा आदमी के खाना खुआबे के चाही, बउआ। प्यासल के पानी पियाबे के चाही। ए। बुझली कि नहीं? ए बउआ मालिक, रुको रुको। ए मालिक दे दा। बउआ तुम खा रहे हो, हम बैठी लोग बैठ भूखे बैठ हैं। आराम से बैठू, आराम से बैठू। ओ बाबू, किया दे जा गगला सबके? रे बता, भऽ गेल सरबा? आँय, नहीं नहीं, तू भऽ गेल रे, मैं नहीं। हां त मैं ये त मन तोले बात कहता चल गो, हमरा किया दो। देख लेबै, हम देख लेबै। हाँ। दे दो। बैस बैसू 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 बैस। दै छी दै छी दै छी, कुछ खान पियन दै छी अहाँ। कहाँ कता ते चल आबे हमरे ना हूं। बउआ तुम खा रहे हो, हम लोगों ए को भी कुछ बबुआ। खाने के लिए। अरे बात कर ले आकर हम लोगों का, हम लोगों का। रे बउआ रे। धंधा हम लोग रे भूखे ना नहीं हैं, बाल रे, रे तोरे माई जैसन हेबो रे। रे केना बाजे छै रे बेटवा रे? ए बेची ले ले नहीं कलू, बुझलू कि नहीं? रे अखन बेटवा हमर में ले जाता दोस्त को गाय रे एकर खियै में त तू भूखा नहीं रहबे कहियो। रे केना बाजे छै रे? दै छी दै छी। जल्दी से दो। गे बहिन, ये केते मालिक नीक छै गे। हाँ गे गे बहिन। बेटवा त लगै छै जेना ये लिया। दीजिए इसमें। बाप रे बाप, उहे थाली में। ए मालिक दे दा आल। थारी, हमहू त आदमीये छै ने ओ। खाओ खाओ, इएह थाली में खाओ, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। बड़ नीके। ओ बाबू। हाँ तोरे। ओ ओइ थाली में दो देला खाइ ले। चुप रहो ना त मारबो ढेर चमेटा। एक सौ एक। अतिथि के स्वागत करे के चाही नीक जगह। एक सौ तऽ एक। जाके जे फल ए भेटै। मालिक। हाँ। आइ घरनी नहीं छै ए? घरनी बाजार गेल है। बाजार। ए पानी द। पानी लिया, पानी लिया। देख। अले तोली के हमर गिलास में पानी दो देलके। रे कल पर जो ना तू। तब हम कॉल पर जे जाय ए मौगी के पानी दो देला गिलास वाला। त की भऽ गेलै, की भऽ गुस्सा देखा मत देखा हो। कोना चीज दे गुस्सा दिया मत पर। हो बउआ, गुस्सा मत हो। ए चुप देनी आही जब ने जान। रे ओ इंसान रे भेलै बबुआ रे, रे। इंसान भेलै। रे खाओ, खाओ, कनिया ही कर नहीं करे। कथी ने कथी बात कर जा। सुन। ओ मे के माय के माय। देखी ना बाबू ककला देल को खाइ ले। ई मांगे वाली सब बैठ के हमरा घर में खा रहल है। गे दाय गे दाय, ई की हम देख रहल छियै? ए मालकिनी, आए भूख से पेट में दर्द करे छले हे, खाए ला हाँ, दर्द। मालकिन। बेचारी सब हे भूखे। भगवान, वो हमरे थारी में न जान कोन नीच जाति के है नहीं है के कत्तो से उठा पुठा के आयल होते ई। आ ये केला देलक खाला, कैला देलिए एकरा खाला वो अपना घर में आय? कोनो है त इंसाने है ना। आइ बेचारी भूख खा से करके खाना ए पीना कुछ मालकिनी, खुआओ। ए हम आदमीये छे ने ए, हमरा खून चिरा तो अपने खून चिरा एक के लाले लाले निकलल ने। अहाँ सोचो पे रहो, अहाँ के कुछ नहीं कहू। ये हम वो जा बात जा जा जा, की भेलै? केहन छियै अहाँ, केहन छियै? हाँ। अहाँ के कुछ पता या कि ई सब कतऽ से आयल है नहीं आयल है, कोन नीच जाति के है नहीं है, क्या कथी खाइत होतै? सुगर मुंडा कुत्ता मुंडा कथी कथी खाइत होतै ई देखा सब? देखा देखा। ए मालकिनी, गया अतिथि के जे बात मिल तू किया कहै जे छी? मिलै छै से हम खाइ छियै। हाँ, मालकिन। केना कहि रहल छै? नहीं, रोटी भात तुहो खाइ छी, हमहूँ खाइ छियै। हाँ। आ कथी जे छै से गिदर माकर जे मिलै छै से खाइ छियै गे। लगै तऽ देख के वएह कि तू सब गिदर माकर खाइ छै, लगै केहन पे जा बे हे। राक्षसी जी का लगै छै। ओह देखे ने लो ना, तू रखे ने। जा जा जा। चौका केने रहो तखन हम भगबै चलियो ये तू आ क्या बाबू छै? बजा के की खूदे छै? लगलू। उठो उठो, निकलो हमरा घर से, निकलो। अहाँ खाली अहाँ तो चुप रहो, हटो। आगे भरि हे, के उठो। हे उतरू कि ना? उठो। एक रात घर में हम बाहर की जाइ छी, अहाँ के कथी होय है यार? आ पापल खा जा। उठो। थोड़ा सा नीके है निकलो। बेचारी, भाई साहब, नीके है। अहाँ तो चुप रहो। हे, निकल निकल। थोड़ा सा और खाना दे दो। केला केला केला। तोहर बाप कमा के धगल हा, हाथ गोर नहीं से कमा के खाइ जा रे बेटा, हम के गल सा हाथ गोर नहीं से कमा के तू खइबे, घुनाटी पकड़ रे ना शौक सिंगार करेला होय हो क्या? आ कमा के खाला नहीं होय हा? मलकाइन, हम लोगों को कौन काम देगा? हम लोग ए, तो मांगी ही के केने खाते तरुआ हैं। दे भाई दो। दूर हटो, तरुआ तर के रख रे एकरा ला। हाँ, दै छी, आओर दै छी अहाँके, आओर दै छी। भाई समझ में नहीं आवे। हां, अहाँ के 20 बेर कहने छियै कि कोई भी बाहरी मांगे चांगी वाले आए तो ओकरा दुहारे पर से भगा दू, अंगना में नहीं आवा दू। आ अहाँ हमर थारी में देने है। जला के ले। निकलू भगा जा। बाहर, निकलू। कनी और अहाँ दे बाहर दो। निकलू। हाँ, पेट है नहीं जा। भरल। घट्ठा ले कनी मौगी। लोले मुंह झरका जाब हम भाग गेलो हमरा अंगना से कि हम मलकाइन गुस्सा भाई निकल बाहर, जुआनी में घूम लाग जो कमा के खाइबे, निकल। भाग लग ले। मालिक, मालिक। आ की जे हमरा बतिया देना बेचारी से आ? जो ना बियाह है करे ना, जो ना। तू भरि दिन फिरा रहै छै। निकल। आ? गे निकल। गे, केहन चमचिकनी पता छै नहीं गे? कहाँ से रोड बाट से उठ के चल आयल ग, हमरा अंगना में घुस गेल ग। जो दोबारा इहे ना मुंह देखावे अपन, न जाने कुत्ता बिल्ली सब खाइत होता, चल आयल ग हमरा घर में खाए ला कहना। जो निकल। ये बहिन। आ देखी ना बाबू के, बाबू के देखी ना ये। ये बहिन। ए कथी ये बहिन। कथी है? बहिन गे। आ देखै छै बेचारी कब मुँहे जाइ है से। बहिन, ई मोगी धोतिया कते ए, सर गेले? चल जो ओतऽ से, निकल जो। गे बहिन, गे, लेकिन मालिक ए। के बड़ नीक छै गे। ये भागो भागो उ भागो। धोतिया मोगी कथी नहीं है? छियन के बहिन, त और भर पेट खेतिए गे। अहाँ के समझ में नहीं आवे, कहै छी दूर हट के रहू, पता नहीं कोन नीच जात के है नहीं है के, आ तेकरा लग में जाइ छी अहाँ बार बार। बेचारी नीक स्वभाव के लोक गे सब। बहिन, स्वभाव के गे, लोक बड़ी जे छै से खरमदानी छै गे। गे ये केना कहै छै घर वाला के लगै छै जे मारै छै के पीटै छै, केहन छै गे? ए, है समझ में नहीं आवे। हां, कते बेर के समझावे छी के रहू घर में। ले चल, ले चल। हां। चल। चल, छोड़ दे एकरा, छोड़, हट। आ बार कह दे छियै केकरो भी घर में नहीं घुसा दो। अरे एकरा सबके आदत है ई सब मांग चांग के खाए वाली, हाथ गोड़ नहीं चलावे ला चाहे है। चल लेकिन बनिया, अहाँके चल, दिमाग चल। दिमाग में घुसत तब ना। चल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, हमर कनिया कते बड़का गलती कऽ देलकै, कते बड़ा गलती कऽ देलकै जे बेचारीके घर आयल अतिथिके जे धुधकारि कऽ बेला देलकै। एहन बात नहि करबाक चाही। घर कोनो अतिथि अबै तऽ प्यासल आदमीके पानि पियाबैके चाही, भूखल आदमीके भोजन कराबैके चाही। आ जाति पाति छुआछातके भावना रखबै तऽ ई बात ठीक नहि है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर कनिया केलक हन, एहन बात जे भूलोके नहि करब। प्यासा आदमीके पानि पियाउ आ भूखाके खाना खुआउ। ओ अतिथिके जे है भगवान नहि जे है मानदान करियौ आ नीक जकाँ ओकरा व्यवहार रखियौ।